सामान ओटियाबैत ओटियाबैत परेशान भऽ गेली। अकेले की करू की नहि से नहि जानि। देखियौ देखियौ, ई सब थहा थही बैठल है आ बिदागरी के तैयारी अखन तक नहि भेलै हन। आँय गे, तू एतऽ कथी लए तू मुँह फुला कऽ छी खड़ा भेल? बिदागरी नहि कहै हौ, आइ तैयार नहि भऽ होइयौ तोरा? मेहमान रुसल हो, तैयारी होते तब ना लोग बिदागरी करते आ तैयारी होते। नेमान रुसल है? हाँ। देखियौ तऽ ई छछल नेमान के एखनो तक जे बान्हि नहि छुटलै हन। आँय, ई घड़ी घड़ी नेने जाइए आ जे है रुसल जाइए कि जे क्यों ना तऽ हमरा दैए देत। आइयो नेमान। हाँ। आब कथी ला रुसल छथिन? बकरी ला। बक आइयो तऽ ओते जे देली ताहिसँ अहाँके मन नहि भरल? ना, हमरा बकरी चाही। बक देखियौ, आब एके गो बकरी है आ ताहि लए अहाँ रुसल छियै। 10 गो किया नहि रहब, रहब हम तऽ लेबे करब। आब नहि कुछ भेटत, जे कुछ भेट गेल ओकरे लऽ कऽ सबूर करू। नहि, किन्नो नहि। देखियौ, हट्ठी नमहन के देख लियौ, बात किया नहि बुझै छियै अहाँ? गरीब आदमीके जे सकरता छलै से अहाँके देबे केली आ आब हम कतऽसँ लबियै? आब एके गो बकरी है जे ओकरा पोसबै पालबै तऽ साले साले खस्सी देतै। आँय, तऽ ओ अपना दबाइ बीरो नीक बेजाय लए रखने छी कि अहीँके दऽ दू हम? आँय, अब बात खत्म करू। बिदागरी बिदागरी के तैयारी करू। किन्नो नहि, किन्नो नहि। से किया, से किया नहि अहाँ करबै बिदागरी? बरियाती के अहाँ ठीक से नहि खाना खिएलियै। ठीक से खाना नहि खिएलियै बरियाती के? नहि। हाय, ओते नीक खाना से और कोन नीक चाही? भेल चल मुर्गा के बात। हाँ। हिया देलियै पटपटिया माछ। खाना किन्नो नहि। से किया? देखिया बतबै छी, भेल छल मुर्गा के भात। हाँ। खिया देलियै पटिया माछ। तऽ आओर कथी खियाब अहाँके? आँय, मुर्गा ने खियतियै? जे कहबै से से हम खियाब। हाँ। मुर्गा के बात भेल छलै। अरे, कते महगा है मुर्गा से अहाँके पता है? ताहि दुआरे गरीब आदमी शॉर्टकट में निकललियै हन आ पोठिया के तैर के झोरिया देलियै। पठिया है एतनी गो? हाँ, तऽ कते गो होइ है? ओ कोनो कतरी नहीं थोड़े होतै। मुर्गा होइ है एते एते बड़के। छोड़ू, आब ओ सब बात अहाँ दिमाग नहीं लगाबियौ। दाइ, जल्दी नमहर के हाथ पकड़ आ विदा हो, जल्दी जल्दी धरू एकर हाथ। किन्नो नहि हम हाथ धरब। देखियौ देखियौ, अखने देखियौ चरित्र देखा रहलै हन। आँय आइयो, अखने अहाँके छिट्ठा बिट्ठा खराब है। बकरी फेर हम पर अहाँ दिया बकरी। ये दाइ, बात नहि मानतौ ई, दऽ देबै ओहो बकरी, की करबीही? अब नहि मान, हट्ठी बनल हौ तऽ ओहिमे हम अपन मुँहके दूर कराउ। अच्छा ठीक है, अखनी जाउ विदा कऽ कऽ, बुझलियै? हाँ। आ हम बकरी जे नेने आब चठारी दिना। नहि, लके साथे जेबै हम। साथे? हाँ। कहाँ गेल रे रुनुनमा? हाँ। बकरी खूटे सलहाव से ला उखाड़ के नेने आ। बुझियौ, एहन मेहमान के हम पहिल बार देख रहलियै हन। आँय, एहन कहीं हट्ठी भेलै हन जे बकरी ला जे है अथी दिमाग लगा देलकै जे हमरा चाही? हाँ। तैयारी रहू, बकरी आ रहलै हन। ठीक है, आबू दियौ। दादी के दादी के दादी। लक्ष्मीनिया के पोती, यकीन के तोहर दादी रहतौ। गेहूं केना रहबो दादी तोरा बिना के? अकेले मन नहीं लगतौ गे लक्ष्मीनिया के पोती। आ नहीं। दादी। जाइ छ तऽ ससुरारिमे नीके से रहिह। सास ससुर जे टहल बजेतै ओकरा हँसि कऽ करिह। अंगना घर चूल्ही चौका बासन बर्तन घर के जते राज काज होइ है सब करिहे, हिचकिचै है नहीं। हाँ ठीक हो गया कियाकि दादी। बेटी जे है ससुराल बड़ा कसर से बसै है। जहाँ तक जे है हमर नाव रखी है बरकरार, हंसै है नहीं, बुझले? दादी गे। दादी आबि गेलै। नीचा राखू, नीचा राखू, नीचा राखू। हाँ मेहमान, बकरी पकड़ू। उठा ना बउआ, उठा ना। आब नहीं काकी रे। चल चलू। काकी काकी। चुनरी ओढ़ ना, चुनरी ओढ़, ठीक से ओढ़। आब कोनो तरह के दिक्कत नहीं देबै हमरा पोती के। हाँ। अहाँ कहलियै हन तऽ बकरी हम आनि कऽ देलहुँ हन। ठीक है। हाँ चल चलो। एना दादी गोदी उठा लेते बच्चा के गे। चलू नमहान, पोती हमर लक्ष्मीनिया रहै छल तऽ कोनो तरहके दिक्कत नहि, तुरंत नाश्ता पानी तुरंत तैयार कऽ दै छलै। दाइ। हाँ, दादी। दादी माँ। जाउ। दादी माँ। जाउ। की भेलै नमहान? बकरी कनी पकड़ू तऽ। बकरी पकड़ियै? हाँ। कथी लए? झाड़क ने गिर। देखियौ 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 नमहनमा के, आँय, ई हमरा बकरी पका कऽ चलि गेलै झाड़ा फिरे। आँय, बिदागरी के समयमे शुभ शुभ जे लोक जे विदा करै है, आ से देखियौ नमहनमा या शुभ कऽ कऽ चलि गेलै। आँय, यहाँ कहलियै ओकरा झाड़ा लगलै। दाइ। हाँ दादी। रही है या बुझला, अब हमर मोह माया तू तेज द। केना तेज दिया दादी के? देखी देखी, पानी होय लगलै आ अखन तक ने मनमा के था पता नहीं देख रहल ये। यहाँ एहनो एहनो मरद हो जाए कि शुभ घड़ी में चल जाए झाड़ा फिरे। ओ जियो। दादी। आय। भीज देबी अच्छा से, की करबी ये अब पथरा? की करियौ, तोरा छोड़ि कऽ हम चलि जइयौ? तू जो ना, बकरी पकड़ के खा रही छी, जो ना भीजेबे। नहीं भिजबै, अबे दी नमनमा के। आय, केहन खटपन रह नमनमा है। सस्कर आइ बर बाबू, देख लेलियै केहन हमर दामाद भऽ गेलै। देखियौ सस्कर आइ बर बाबू, ई केहन ने भगिया नमहान है, हमरा पोती के किस्मत में लिखल। आ से देखियौ, मकड़ी हमरा धरा कऽ आ झड़ा फिरे अपने चलि गेलै। एना होइके चाही? आँय, आब की करबै, ई तऽ किस्मत के गेल है रे। बौआ, देखी ने नमहनमा कहाँ घुसियाल हौ रे। आँय, एते कौ झड़ा फिरतै? आँय, ये देखियौ ने ये कनिया दाइ। हाँ दादी। जे देखी ने नमहनमा कतऽ गेलौ? एक दू गेलै झाड़ा फिरे, अखन तक नहि एलै ने, हम बकरी लऽ कऽ खड़ा छियै। नीचे के दुआर होते, कहीं पर नुका न तक गेल ये। चलो ना ये, अभी तक नहीं पकड़े बैठे, चलो ना। नहीं नहीं, चलो गोनी घरे पहले। पंचुआ कन करो दो ना। चलो ना जल्दी। कहाँ छलै, कहाँ नुकायल छलियै नमहन यो? झाड़ा फिर छलियै। एते खान आय मार सबके धरा फिरना, कोई देखै नहीं है, फूल दही गेला, हुल दही है कऽ चलि छोड़ गेल। ना दादी, आप जाते ना, भीज जाओ ओना। जो ना घर जो, अली चलो। जाओ। चलो दादी के, दादी फोन उन करत रहिए के दादी के। जाओ जाओ, दिन समय खराब है, वर्षा भऽ रहल है, जाओ। देख लेलियै सब्सक्राइबर बाबू, आइ हमर पोतीके किस्मतमे क्या नमान लिखा गेलै। एक रति जे है बकरी दुआरे रुसि रहलै, सब कुछ देबे केलियै आ बकरी खातिर हट्ठी गोड़ि देलकै अङ्गनामे जे हमरा देबे करू देबे करू। आ ओहो बकरी देखियौ लऽ कऽ चलि गेलै। आँय।